नमस्कार, अपन समाचार में स्वागत अछि। शुरू करै छी मौसम के प्रसंग से। जनकपुर धाम आसपास के क्षेत्र में किछु दिन आरो धुइन लगबाक मौसमविद पूर्वानुमान केलक अछि। सोम दिन से लागल धुइन किछु दिन आरो कायम रहबाक संभावना रहल मौसम पूर्वानुमान महाशाखा जनौलक अछि। अपन टेलीविजन संग के बातचीत में महाशाखा के मौसमविद गंगा नगरकोटी मौसम साफ होबऽ किछु दिन आरो लागत बतौलनि। अहिले लागिरहेको यो बाक्लो हुस्सु कुहिरो जनकपुर आसपासको क्षेत्रमा चाहिँ आज पनि खुल्ने सम्भावना छैन। यो रातिसम्म नै लाग्न सक्छ र भोलि बिहान फेरि अझै बाक्लो भएर आउन पनि सक्छ। यो सफा हुन तत्काल सफा हुने सम्भावना चाहिँ देखिएको छैन हैन। आजलाई चाहिँ सफा हुने सम्भावना छैन। भोलिको हकमा पनि बेलुकी पख अलिकति पातलो चाहिँ हुन सक्छ, तर पूर्ण रूपमा सफा हुने सम्भावना छैन र पर्सि पनि यस्तै बाक्लो हुस्सु कुहिरो नै लागिरहने सम्भावना छ, किनभने अब वायुको गतिहरू एकदमै न्यून रहेको छ तराईको जिल्लाहरूमा। जनकपुर धाम में शुक्रदिन भोर के न्यूनतम तापक्रम 9.5 डिग्री सेल्सियस मापन कयल गेल छल। तहिना दोपहर के तापक्रम 13 डिग्री सेल्सियस मापन कयल गेल छल। जनकपुर धाम में एहि वर्ष के सबसे कम तापक्रम दिसंबर 20 तारीख के 4.5 मापन कयल गेल छल। एम्हर धुइन आ शीत के कारण तराई के जनजीवन कष्टकर बनैत गेल अछि। भोर अबेर धरि घर से निकल नहीं सकला से दैनिक ज्याला मजदूरी करऽ वाला गुजारा चलाबऽ दिक्कत भेल अछि। तराई के जिला में धुइन लगला से आंतरिक उड़ान सेहो प्रभावित होइत आयल अछि। मौसम में बदली अयला बाद फेर से ठंडी महसूस होबऽ शुरू भेल अछि। जनता समाजवादी पार्टी के सिरहा में होबऽ लागल आम सभा के लेल वरीयता के लऽ कऽ विवाद उत्पन्न भेल अछि। सिरहा के जसपा नेता तथा कार्यकर्ता सब माघ 3 गते आम सभा में राजकिशोर यादव के पहिल वरीयता में राखऽ के मांग केलक अछि। लेकिन अध्यक्ष उपेंद्र यादव वरीयता में नीचा केला बाद स्थानीय नेता तथा कार्यकर्ता असंतुष्टि जनौलक अछि। अपना सबके जिला से प्रतिनिधि सभा संसद में निर्वाचन तत्कालीन राजपा नेपालक अध्यक्ष मंडलक नेता राजकिशोर के प्रोटोकॉल में नीचा केला बाद जसपा के जिला नेता राजाराम यादव पार्टी के वर्तमान अध्यक्ष उपेंद्र यादव के फोन क कारी झंडा देखाबऽ के चेतावनी देलनि। फोन रिकॉर्ड एखन सामाजिक संजाल में वायरल बनल अछि। जिला नेता राजाराम वरीयता नहि मिलेला पर कारी झंडा देखबैत कार्यक्रम तक बहिष्कार करबाक चेतावनी देलनि अछि। नेता मंत्रीगण सांसद के ई बात नहि बिसरऽ पड़लै, अहाँ लऽ कऽ हम छी, अहाँ लऽ कऽ हमरा छी, एना कऽ ताहि विषयमे बातचीत केलियै तऽ हम सुझाव कहलियै सर जे एकरा मिलाउ जे ई कनि ठीक मैसेज नहि जेतै, राजकिशोर जी नहि आबऽके बात सुनै छै तऽ ओ कहै छै जबरदस्ती एतै, तऽ हम कहलियै नहि एतै तऽ एक खेमे हमसभ नहि जायब, राजा सपाके एकटा ग्रुप नहि जेतै तऽ बढ़िआँ मैसेज पार्टीमे नहि जेतै, बाहरो मैसेज नहि जेतै, बढ़िआँ निमन मैसेज नहि जेतै, एकरा सुधार करू। तऽ ओ कहै छै गोलीमे जेतै, खने कहै छै नहि जेतै तऽ भागू। तऽ हमहूँ कहलियै हमहूँ सब पार्टीके आदमी छी, अहाँके संगठन तऽ नहि हए, अहाँ अहाँ सिरहा जिलामे राजकिशोर जीके स्थान नहि देबै, कदर अहाँ नहि करबै अध्यक्ष मण्डल भऽ कऽ, तऽ हमहूँ सब कार्यकर्ता छी, हमहूँ सब सिरहा जिलामे अहाँके कदर नहि करब, हमहूँ सब विरोध जनायब, हमहूँ सब कालो झण्डा देखायब, हमसब एहि चीजके विरोध जनायब। तेते कहिते एते बात ओकरा जरे भेलै तऽ ओ कहै छै पार्टीसँ भागू, ईसँ भागू। हम कहलियै अहूँ अध्यक्ष मण्डल छी, अहूँके अध्यक्ष नहि मानब, अहूँ भागू। जे बात कहि कऽ ओतेमे मान्य उपेंद्र यादव जी फोन काटि देलखिन। तऽ हमरा सबके एहि दुआरे दुख लगैए जे पार्टी मर्ज भेलाके बादो भी ई द्वैध चरित्र जे देखबै है, एकटा जिम्मेवार व्यक्ति भऽ कऽ एकटा मर्यादामे रहि कऽ जे व्यक्तिके एहन भाषा है, ई भाषामे सुधार कयल जाय। जनता समाजवादी पार्टी अपन निर्धारित कार्यक्रम अनुसार माघ 3 गते शनिदिन सिरहा में विरोध कार्यक्रम करऽ लागल अछि। लेकिन जसपा अध्यक्ष उपेंद्र यादव पूर्व राजपा पक्ष के नीचा केला बाद आम सभा विवादित बनल अछि। पार्टी वरीयता क्रम में महेंद्र यादव से नीचा रहल राजकिशोर यादव के हुनके गृह जिला सिरहा के कार्यक्रम में समेत नीचा केला बाद विवाद उत्पन्न भेल अछि। जखन कि राजकिशोर यादव पार्टी के वरीयता में रेणु यादव, प्रकाश अधिकारी आ विजय यादव से ऊपर रहल अछि। सिरहा में होबऽ लागल विरोध सभा पहिल वरीयता में रेणु यादव के राखल गेल अछि, दोसर में प्रकाश अधिकारी आ तेसर में विजय यादव के राखल गेल अछि। ताहि के बाद मात्र 4 नंबर के नेता राजकिशोर यादव के बनाओल गेल अछि। वरीयता में राखल गेल तीनू जना अध्यक्ष उपेंद्र यादव पक्षधर रहला अछि। नेपाल कम्युनिस्ट पार्टी नेकपा प्रचंड माधव पक्ष के स्थायी समिति बैठक प्रधानमंत्री केपी शर्मा ओली के स्पष्टीकरण पूछऽ के निर्णय केलक अछि। शुक्रदिन पार्टी कार्यालय पेरिस डाँडा में बैसल बैठक पार्टी के विधान, उद्देश्य आ लक्ष्य विपरीत काम केने कहैत प्रधानमंत्री ओली के स्पष्टीकरण पूछऽ के निर्णय केलक अछि। बैठक सँ महासचिव विष्णु पौडेल के सेहो पार्टी निर्णय विपरीत गतिविधि केने कहैत कार्यवाही करऽ के निर्णय कयल गेल बैठक बाद नेता भीम रावल जानकारी देलनि। तहिना बैठक आगामी माघ 16 गते काठमांडू में होवला राजधानी केंद्रित प्रदर्शन के प्रभावकारी बनाब आंतरिक तैयारी आ जन परिचालन करऽ के निर्णय केलक अछि। बैठक आगामी 3 दिन भीतर में पार्टी के रिक्त पद सब में नियुक्ति करऽ के आ एकता के बाकी काज के सेहो अंत करऽ के निर्णय केलक अछि। राष्ट्रीय सभा सदस्य वामदेव गौतम देश में भ्रष्टाचार व्याप्त भेल बतौलनि अछि। शुक्रदिन राष्ट्रीय सभा अंतर्गत के दिगो विकास तथा सुशासन समिति के सदस्य रूप में पहिल बेर समिति बैठक में सहभागी होइत गौतम देश में भ्रष्टाचार व्याप्त रहल बतौलनि। देश में भ्रष्टाचार समाप्त पार जका कोनो प्रभावकारी कदम नहीं देखल गेल बतौलनि अछि। सरकार देश में सुशासन कायम केने घोषणा केलो पर घोषणा अनुसार के व्यवहार नहीं देखल गेल बतौलनि। भ्रष्टाचार अंत के लेल विभिन्न कानून नियमावली बनलो पर लागू होब नहीं सकल बतौलनि अछि। विकृतिहरू जन्मेका छन्, भ्रष्टाचार व्याप्त छ भनिन्छ, भ्रष्टाचार समाप्त गर्नुपर्छ भनेर भनिन्छ, तर त्यसलाई अन्त्य गर्नको निम्ति प्रभावकारी कदमहरू देखिँदैन। कानुन बनेको छ, नियमावली बनेको छ, तर कानुन र नियमावलीहरू लागू भएका छैनन्। सरकारले अनेकौं किसिमका राम्रा राम्रा घोषणा गर्छ सुशासनको निम्ति, तर उसले घोषणा गरे बमोजिमका कामहरू व्यवहारमा देख्न पाइँदैन। र अब आज त नेपाल भ्रष्टाचार हुने देशमध्ये अत्यन्त कमजोर देश, संसारकै एसियाको 1 नम्बरमा पुगेको चर्चा छ। त्यसो भएर हामीले त्यो सुशासन कायम गर्ने सम्बन्धमा भ्रष्टाचार अन्त्य सुशासन हो, भ्रष्टाचार अन्त्य गर्न सकिएन भने सुशासन कायम हुँदैन। राष्ट्रिय सभा न त गौतम प्रकृति में रहल सब प्राणी के अंतर्निहित संबंध नहीं बिगाड़ कर विकास कर में जोड़ दिलन। ओना नहीं केला पर वातावरण में प्रतिकूल असर पड़ैत मानिस के आयु घटबाक बतौलनि अछि। मानिसले धेरै सुविधा प्राप्त गर्ने र समृद्धि पनि हुने, तर प्रकृति नष्ट हुँदै जाने, यसले हाम्रो पृथ्वीको आयु पनि घटाइरहेको छ। यस्तो अवस्थामा विकास गर्नुपर्छ मानिसले, तर त्यो विकास प्रकृतिमा रहेका सबै प्राणीहरूको अन्तर्निहित सम्बन्ध छ, त्यसलाई तोड्न नतोडिकन विकास गर्नुपर्छ भन्ने हो। त्यो दिगो विकासले मात्रै मानव जातिको विकास हुन्छ। त्यसो गरिएन भने विकास त सबै किसिमका सुविधाहरू प्राप्त गर्नको निम्ति भनेर गर्ने, तर मरुभूमिकरण हुने अवस्था सिर्जना हुने हो भने, ओजन तह नष्ट हुने गरी सिर्जना हुने हो भने मानिसको आयु घट्दै जान्छ र एक दिन हामी समाप्त हुन्छौँ। र सबभन्दा पहिले यदि हामीले ख्याल गरेनौँ भने सबभन्दा विकसित भएको प्राणी पनि मानिस नै हो, सबभन्दा चाँडै समाप्त हुने प्राणी पनि मानिस हुनेछ। त्यस भएर यो दिगो विकासको सम्बन्धमा अत्यन्त महत्त्व ठानेर समिति नै राष्ट्रिय सभाले बनाएको छ। यसमा मैले सक्दो योगदान गर्ने नै छु। बैठक में बजट राष्ट्रीय सभा सदस्य रमेश जंग रायमाझी सरकार सन 2022 तक में देश के विकासशील देश के सूची में रखने कहल में ओना कयल गेला पर राष्ट्रीय गौरव के आयोजना तथा विदेश से आवे वाला सहायता बंद हेबाक बतौलनि। बाद में निर्माण होबय वाला सरकार के दिक्कत पारऽ के उद्देश्य से कयल गेल कहि कऽ ओ आशंका व्यक्त केलनि। कोन आधार में सन 2022 धरि नेपाल विकासशील देश बनत कहि कऽ राष्ट्रीय योजना आयोग के उपाध्यक्ष के समिति में बजा छलफल करऽ के लेल ओ आग्रह केलनि। बजारको भाव यसरी आकाशीय र त्यसलाई नियन्त्रण कुनै कसैले निकालेको गरेको छैन, न वाणिज्य विभागले गरेको छ, न सम्बन्धित मन्त्रालयले गरेको छ, र अब बाध्यता छ मान्छेले गरेर किनेर खानुपर्ने बाध्यता छ। त्यसैले नै अहिले हामीले बजार अनुगमन चाहिँ गर्नु जरुरी छ फेरि जस्तो लाग्छ। यातायातमा कसरी सरकारले भनेको हिसाबले यातायात सञ्चालन भएको छ कि छैन, अनि अरू अरू जस्तो मन्त्रालयले आफ्नो भूमिका निर्वाह गरिरहेका छन् कि छैनन्, सम्बन्धित मन्त्रालयले सम्बन्धित निकायलाई समितिमा बोलाएर हामीले तिनीसँग के अवस्था छ, बजार अनुगमन कस्तो भइरहेछ भनेर सबैभन्दा पहिले यो निर्णय गरेर उहाँहरूलाई बैठकमा बोलाउनु पर्ने भन्ने मलाई लाग्छ। नेपाल सरकारको तर्फबाट 2022सम्म लास्ट लिस्ट डेभलपमेन्ट कन्ट्रीको सूचीबाट हटाउने अरे, डेभलपमेन्ट कन्ट्रीमा प्रस्तुत हुने भनेको छ। हामी चाहिँ अब डेभलपमेन्ट कन्ट्रीमा गइसक्यौँ भन्ने नै सरकारले सोच बनाएको भन्ने आइरहेको छ। यो पनि हाम्रो दुर्भाग्य हो। हाम्रो अहिले बन्न लागेका राष्ट्रिय गौरवका योजनाहरू र विदेशबाट आउने जुन सहायताहरू सबै बन्द हुन्छ। हामी विकास भइसक्यो भने किन चाहिने? रायमाझी कोभिड-19 बाद बजार भाव अत्यन्तै महग भेल कहैत बजार अनुगमन आवश्यक रहल बतौलनि। ओ सार्वजनिक यातायात सरकार सँ कहल गेल अनुसार संचालन भ रहल कि नहि भ रहल विषय में अनुगमन करऽ के धारणा रखलनि। मंत्रालय सब अपन भूमिका निर्वाह क रहल कि नहि क रहल संबंध में मंत्रालय के समिति में बजा छलफल करऽ के मांग केलनि। नेपाल सरकार सब सार्वजनिक सेवा के एकहि ऐप सँ जानकारी देबऽ जकाँ नागरिक ऐप सार्वजनिक केलक अछि। शुक्रदिन संचार तथा सूचना प्रविधि मंत्री पार्वत गुरुङ मंत्रालय में पत्रकार सम्मेलन क नागरिक ऐप के सार्वजनिक केलनि अछि। नागरिक के सार्वजनिक सेवा प्रवाह में सहजता आनऽ तथा सब किसिम के काम में ऑनलाइन प्रणाली अपनाबऽ नागरिक ऐप के संचालन कयल गेल संचार तथा सूचना प्रविधि मंत्री पार्वत गुरुङ जानकारी देलनि। हामीले यो सेवालाई प्राप्त गर्नको निम्ति कसरी सम्भव छ र यसको निम्ति हामीले अझ पारदर्शिता बनाउनको निम्ति र सबै सेवाहरूबाट हामीले कम खर्चिलो झन्झटिलोबाट पनि मुक्त हुँदै नागरिकहरूलाई सरकारी सेवा मोबाइलबाटै हात-हातबाटै कसरी दिन सकिन्छ, सरकारका सूचनाहरू कसरी प्राप्त गर्न सकिन्छ र हाम्रो सबै डकुमेन्टहरूलाई पनि मोबाइलमै सुरक्षित कसरी राख्न सकिन्छ, हामी नागरिकता कता अनि हाम्रो लाइसेन्स कता, प्यान नम्बर कता, हाम्रा सबै सरकारी डकुमेन्टहरू, हाम्रा सबै आवश्यक एउटा चाहिँ कागजपत्रहरूलाई पनि छरिएर कहिले कहाँ हो कहिले कहाँ, यस्तो स्थितिलाई एकै ठाउँ मोबाइलमै सबै एउटा हाम्रा डकुमेन्टेसन पनि सुरक्षित हुने। नागरिक ऐप अपने नाम में दर्ता भेल मोबाइल नंबर के आधार में नेपाल टेलीकॉम आ एनसेल के सिम मार्फत प्रयोग करऽ के बताओल गेल अछि। सेवा के लेल प्रयोगकर्ता अपन नागरिकता, मतदाता वा राहदानी में से कोनो एक के विवरण उल्लेख करऽ पड़त। सरकार आर्थिक वर्ष 2075-76 के नीति तथा कार्यक्रम में नागरिक ऐप के परिकल्पना केने छल। 3 वर्ष बाद ई पूर्णता पौलक अछि। राजनीतिक दलक नेता तथा कानूनविद सब प्रतिनिधि सभा विघटन के असंवैधानिक कदम कहैत ठीक करऽ के बतौलक अछि। शुक्रदिन काठमांडू में आयोजित प्रतिनिधि सभा विघटन संवैधानिक व्यवस्था आ वर्तमान चुनौती विषय के अंतर्क्रिया में बजैत नेता तथा कानूनविद सब प्रतिनिधि सभा विघटन के असंवैधानिक कदम ठीक कयल जेबाक धारणा रखलक अछि। नेपाल कम्युनिस्ट पार्टी नेकपा पुष्पकमल दाहाल प्रचण्ड, माधव कुमार नेपाल पक्ष के अध्यक्ष माधव कुमार नेपाल संविधान में कयल गेल व्यवस्था आ विगत में कयल गेल अभ्यास के ध्यान दैत सर्वोच्च अदालत से निर्णय हेबा में विश्वास व्यक्त केलनि। एहि कदम से देश के अस्थिरता जन्मौने कहैत ओ सड़क संघर्ष मार्फत नागरिक के विरोध करबऽ के अवस्था आयल बतौलनि अछि। उहाँलाई यो गणतन्त्रप्रतिको माया ममता छँदै छैन। उहाँ त सङ्घीयता विरोधी मान्छे, उहाँलाई सङ्घीयताप्रतिको कुनै अपनत्व बोध छँदै छैन। उहाँ समावेशिताको शब्द सुन्नै नचाहने मान्छे, उहाँलाई यो समावेशिताको जम्मै थोक भत्केर जाओस् भने पनि हुनु स्वाभाविक हुन्छ। त्यस हुनाले हामी जो यसप्रति प्रतिबद्ध रह्यौँ, आफ्नो पसिना, आफ्नो रगत, आफ्नो सारा यो जीवन यसमा समर्पित गऱ्यौँ, त्यति सबै नागरिकहरू अब जो मुराएर उठ्नु पर्दछ। जबसम्म हामी यो यहाँ त छलफलमा त एक राय पनि हो, सडकमा जबसम्म हामी सङ्घर्षको आँधी बेहरी सृष्टि गर्दैनौँ, आन्दोलनको आँधी बेहरी सृष्टि गर्दैनौँ, तबसम्म यो सरकारले यो कुरा बुझ्नेवाला पनि छैन। नेपाली कांग्रेसक नेता कृष्ण प्रसाद सिटौला प्रतिनिधि सभा विघटन के असंवैधानिक कदम के ठीक कयल जेबाक बतौलनि। संविधान में नहि देल गेल अधिकार प्रधानमंत्री प्रयोग करऽ नहि पाओत हुनक तर्क अछि। बहुमत प्राप्त प्रधानमंत्री के प्रतिनिधि सभा विघटन के अधिकार संविधान नहि देने ओ बतौलनि अछि। अधिकार संविधानले कहीँ पनि दिएको छैन र बहुमत नहुँदाखेरि पनि पार्लियामेन्टले पटक पटक प्रयास गर्नुपर्छ, प्रधानमन्त्री बनाउने बहुमत जुटाउने प्रयास गर्नुपर्छ। केही नलाग्दाखेरि मात्रै, केही नलाग्दाखेरि अब बहुमत प्राप्त कुनै व्यक्तिले जुटाउन सकेन, कुनै सांसदले जुटाउन सकेन, कुनै दलको नेताले जुटाउन सकेन भने मात्रै त्यस्तो अवस्थामा संसद विघटन हुन्छ है भनेर संविधानमा प्रष्ट व्यवस्था गरेको छ। त्यसलाई यताउति गरेर प्रयोग गर्नु हुँदैन, त्यो मेलाफाइट प्रयोग हुन्छ। पूर्व सभामुख दमननाथ ढुंगाना संविधान नहि मानय के प्रवृत्ति अंत कर पुनर्स्थापना से मात्र नहि पहुंचत धारणा रखलनि। संविधान के उल्लंघन क जनता के प्रधानमंत्री के पी शर्मा ओली धोखा देने बतौलनि अछि। फेरि ओलीजी नै प्रधानमन्त्री हुनुहुन्छ, त्यो पनि असम्भव छैन। यो यो खेलमा हामी नेपाली जनता कति लाग्ने, हामीलाई कस्तो परिवर्तन चाहियो, संविधान चाहियो, त्यो नहोला भन्नु पनि छैन। फेरि प्रेसवालाले मलाई नमगाइदिनुहोस् होला है, उहाँ त फेरि म यता पुनर्स्थापनाको पक्षमा छु, फेरि एकातिर ओलीजी नै प्रधानमन्त्री हुनुहुन्छ होला, त्यस्तै छ हाम्रो। पूर्व प्रधान न्यायाधीश सुशीला कार्की देश में संविधान सर्वोपरि मान क अनुशासन में रहि क काम करबाक बतौलनि। प्रजातंत्र के अभ्यास कहल गेलो पर राज्य ओना नहि चलल हुनक टिप्पणी छल। एउटा अनुशासनमा बसेर काम गर्नुपर्छ, बिना अनुशासन कुनै कुरो पनि गर्न सक्दैन, कुनै कुरो पनि हुन सक्दैन। हाम्रो जुन किसिमको गतिविधि आइरहेको छ अनुशासन छैन, बोल्नमा छाडा जे पाए त्यही बोलेको छ। अब कतिपय त युट्युबहरू इत्यादि अब हामीलाई हेर्न पनि मन लाग्दैन, सुन्न पनि मन लाग्दैन, त्यो के बोलेको होला, एउटा हास्य व्यङ्ग्य जस्तो गरेर बोलेको छ। त्यत्रो हाइएस्ट पोस्टमा बसेका मान्छेहरूले बोल्ने कुरो बोलेको छैन, जथाभावी गरेको छ। र राज्य चलाउनु भनेको एउटा व्यापारीहरूको चाहिँ सङ्गठन जस्तो चलाउनु, बोर्डरमा चाहिँ एउटा मुनिम राख्यो अनि त्यसपछि माथि शिरमा एउटा मुनिम राख्यो, दुईतिर गद्दी, त्यही सम्झे जस्तो लाग्यो। नेपाल कम्युनिस्ट पार्टी नेकपा के नेत्री जयपुरी घरती प्रतिनिधि सभा विघटन के कदम असंवैधानिक भेल बतौलनि। संविधाने खारिज कर जका विघटन के कदम आगा बढ़ाओल गेल हुनक तर्क छल। जनयुद्ध सुरु भयो, जनआन्दोलन भयो, सबै भयो, देश परिवर्तन भयो, सङ्घीय लोकतान्त्रिक गणतन्त्रमा गयो। तर अहिले कानुन पनि मान्नु नपर्ने, संविधान पनि मान्नु नपर्ने अवस्था किन आयो? जहाँ हामी संविधान मानेका छौँ, कानुन मानेका छौँ, संविधान र कानुन मान्ने मान्छेहरूले त्यही संविधान उल्लङ्घन गर्ने, मलाई लाग्छ यो संविधान कोल्याप्सको दिशातिर अगाडि बढेको स्टेप हो भन्छु। प्रतिनिधि सभा विघटन कदम विरुद्ध विभिन्न राजनीतिक दल सब, नागरिक समाज, बुद्धिजीवी लगायत विभिन्न समूह सब निरंतर आंदोलन तथा खबरदारी करैत आयल अछि। नेपाल में पछिला 24 घंटा में थप 270 जना में कोरोना वायरस के संक्रमण पुष्टि भेल अछि। एहि संगे कोरोना संक्रमित के संख्या 2,66,816 पहुंचल अछि। स्वास्थ्य तथा जनसंख्या मंत्रालय के अनुसार हाल कोरोना के सक्रिय संक्रमित संख्या 4,301 रहल अछि। पछिला 24 घंटा में 405 जना कोरोना संक्रमण मुक्त भेल अछि। एहि संगे नेपाल में कोरोना संक्रमण भ नीक भेनिहार के संख्या 2,60,567 पहुंचल अछि। नेपाल में पछिला 24 घंटा में थप 5 जना के कोरोना वायरस संक्रमण कारण जान गेल मंत्रालय पुष्टि केलक अछि। एहि संगे नेपाल में कोरोना से जान गुमौनिहार के संख्या 1,948 पहुंचल अछि। प्रदेश 2 में पछिला 24 घंटा में 2 जना कोरोना वायरस से संक्रमित भेटल अछि। सामाजिक विकास मंत्रालय अंतर्गत स्वास्थ्य निर्देशनालय देने तथ्यांक अनुसार धनुषा में 2 जना कोरोना संक्रमित भेटल अछि। एहि संगे प्रदेश 2 में कुल संक्रमित के संख्या 17,159 पहुंचल अछि। एखन धरि प्रदेश 2 में कोरोना संक्रमण से 209 जना के जान गेल अछि। प्रदेश 2 में सबसँ बेसी परसा में 51 जना के जान गेल अछि। तहिना सप्तरी में 41, सिराहा में 25, धनुषा में 25, बारा में 24, महोत्तरी में 18, सर्लाही में 14 आ रौतहट में 10 जना के जान गेल अछि। प्रदेश 2 में पछिला 24 घंटा में 15 जना संक्रमण मुक्त भेल अछि। एहि संगे प्रदेश 2 में संक्रमण मुक्त भेनिहार के संख्या 16,841 पहुंचल अछि। प्रदेश 2 में 1,44,231 जना के स्वाब संकलन कयल गेल अछि, जाहिमे सँ 107 के नतीजा आब बाँकी अछि। एक व्यक्ति के जग्गा दोसर व्यक्ति के नाम में करऽवला मालपोत कार्यालय सुर्खेत में कार्यरत एक कर्मचारी के प्रहरी पकड़लक अछि। सुर्खेत के वीरेंद्रनगर 6 में रहल सौगात रावत के नाम के रहल जग्गा उनका पते नहीं the दोसर के नाम में करऽवला नायब सुब्बा विश्वरूप साउद पकड़ायल अछि। रावत के नाम में शंकर चौक में रहल 6 कट्ठा जग्गा में से 4 कट्ठा जग्गा कित्ता काट कऽ फरक फरक व्यक्ति के नाम में बिक्री भेल खुजल आयल अछि। नायब सुब्बा साउद संतोष ठाकुर नाम में व्यक्ति संग मिला मतलब में ई काज केने प्रहरी जानकारी देलक अछि। गृहमंत्री रामबहादुर थापा आगामी दिन में आवला विपत्ति के सामना कर पूर्व तैयारी करबाक बतौलनि अछि। शुक्रदिन 23म भूकंप सुरक्षा दिवस के अवसर में काठमांडू महानगरपालिका आयोजना केने राष्ट्रीय भूकंप स्मृति सभा में बजैत गृहमंत्री थापा आगामी दिन में प्राकृतिक विपत्ति आकस्मिक रूप में आवश्यक बाक भेला से विपत्ति के सामना कर पूर्व तैयारी आवश्यक रहल बतौलनि अछि। ओ सरकार से आवश्यक संरचना, नीति, ऐन, योजना बनबैत आयल सेहो बतौलनि। 2072 साल के भूकंप के घाव नीक नहि भेल कहैत ओ पुनर्निर्माण के काज अंतिम चरण में रहल जानकारी देलनि। एहि वर्ष में बाढ़ि आ भूस्खलन के कारण क्षति भेल घर सबके पुनर्निर्माण के काज आगा बढ़ाओल गेल बतौलनि अछि। हामीले अगाडि बढाउनु पर्ने छ र विगत 72 सालमा आएको भूकम्पले पुर्याएको क्षति, त्यसका घाउहरू अझ पुरै अझ निको भइसकेका छैनन्। पुनर्निर्माणका कामहरू निश्चित रूपमा अहिले अन्तिम चरणमा छन्, ती पुरा भएका छैनन्। आशा गरौँ छिटै त्यो पुनर्निर्माणको काम पनि हामीले पुरा गर्नेछौँ। काठमाडौँ महानगरपालिका के नगर प्रमुख विद्या सुन्दर साक्य महानगरपालिका सुरक्षा निकाय रहवला जीर्ण भवन सब निर्माण कर चाहने बतौलनि। गृह मंत्रालय संग बात भ रहल जानकारी दैत ओ अनुमति भेटला पर सुरक्षा निकाय रहवला जीर्ण भवन पुराने स्वरूप में काठमाडौँ महानगरपालिका बनाबत तैयार रहल बतौलनि। विपत्ति के सामना कर काठमाडौँ के नाका सब में दमकल के व्यवस्था कर खरीद प्रक्रिया आगा बढ़ाओल गेल बतौलनि। एखन काठमाडौँ महानगरपालिका भूकंप पीड़ित घर धनी के नक्शा पास के दस्तूर मिन्हा केलक अछि। गाउँ थियो तर अहिले बानेश्वर मात्र होइन, रिङ रोड पारी सबै बस्ती भरिसकेको छ। यस्तो अवस्थामा एकै ठाउँ मात्र मात्र दमकल भवन सञ्चालन गरेर हुँदैन भनेर हामीले योभन्दा राम्रो खालको बौद्धमा बनाइसकेका छौँ। बौद्ध रामभित्री बौद्धमा बनाएर सञ्चालन गरिसकेका छौँ। त्यहाँ पनि दमकल राखेर त्यहाँ पूर्वी भेगलाई हामीले हेर्न सक्ने व्यवस्थापन गरिसकेका छौँ भने हामीले अहिले तुरन्तै यता 3 नम्बर वडा मार्चगञ्जमा बनाउने गरी ड्रइङ डिजाइन सबै तयार भइसकेको छ। चाँडै नै त्यहाँ हामी त्यो खरिद प्रक्रियामा पठाउँछौँ। राष्ट्रिय विपद जोखिम न्यूनीकरण तथा व्यवस्थापन प्राधिकरण के कार्यकारी प्रमुख अनिल पोखरेल स्थानीय सरकार के क्षमता अभिवृद्धि कर आवश्यक तालिम तथा क्षमता अभिवृद्धि के काज शुरू कयल गेल बतौलनि। जोखिम के जानकारी देव पोर्टल निर्माण केने, भूकंप के पूर्व तैयारी के लेल स्वयंसेवक ब्यूरो बनौने लगायत के काम प्राधिकरण कर लागल जानकारी देलनि। स्पष्ट बुझिने भाषाबाट प्राविधिकहरूले मात्र होइन, नीतिगत निर्माताहरू लगायत हाम्रो वडा वडामा पनि हामीले बुझ्न सकिने हिसाबबाट त्यसबाट स्पष्टसँग राख्न सकौँ भन्ने हिसाबबाट हामीले दोस्रो काम त्यसरी गरिरहेको छौँ। त्यो सँगसँगै तेस्रो भनेको हामीहरूले यो भूकम्पसँग भोलि आएको अवस्थामा हामीहरूले यसको लागि तुरन्त पूर्व तयारी प्रतिकार्य कसरी गर्न सकिन्छ भनेर यसको लागि अहिले स्वयंसेवकको हरेक टोल, हरेक वडा, हरेक स्थानीय पालिकाहरूमा हामीले गर्ने भनेर हामीले योभन्दा अघिल्लो हप्ताको कार्यकारी समितिमा पनि हामीले छलफल गऱ्यौँ। अब आउने कार्यकारी समितिमा यो स्वयंसेवकको ब्युरो गठन गरेर यसलाई परिचालन गर्ने, उहाँलाई संस्थागत गर्ने, तालिम प्रदान गर्ने र हरेक विपदका अवस्थामा हरेक फङ्सन्सहरूको आधारमा कसरी स्वयंसेवीहरूलाई परिचालन गर्ने हिसाबबाट हामीले उहाँहरूलाई क्षमता अभिवृद्धि गर्ने। र काठमाडौँ महानगरपालिका हरेक वर्ष माघ 2 गते राष्ट्रिय भूकंप स्मृति में सभा करैत आयल अछि। कमल पोखरी के पुरातात्विक महत्व के बिगाड़ि कऽ पुनर्निर्माण कयल जा रहल कहैत स्थानीय विरोध जनौलक अछि। कमल पोखरी के पुरातात्विक महत्व के बिगाड़ि कऽ पुनर्निर्माण कयल गेल कहैत शुक्रदिन स्थानीय सब विरोध जनौलक अछि। कमल पोखरी के पुनर्निर्माण में विलम्ब भेल तथा ओहि के महत्व बिगाड़ि कऽ पत्थर कंक्रीट के प्रयोग कऽ निर्माण कयल गेल कारण विरोध में उतर पड़ल स्थानीय सब बतौलक अछि। पहिल देखाओल गेल डिजाइन सँ फरक किसिम सँ निर्माण कार्य भऽ रहल आ संपदा ऊपरे अतिक्रमण कयल गेल स्थानीय सभक आरोप अछि। विगत 2 वर्षदेखि यो कमल पोखरीलाई चाहिँ बनाउने भनेर यसको चाहिँ पहिला जुन बनिरह्यो एउटा सुरुमै 2.5 करोड लगानी गरेर यो बनाइसकिएको थियो। त्यसको 2-3 वर्षमै फेरि त्यो सम्पूर्ण संरचना भत्काएर यो चाहिँ विशेष सम्पदाको चाहिँ भनौँ पुरातात्विक महत्त्वको साथ सम्पदालाई महत्त्व राखेर बनाउने भन्ने अभियान सहित यहाँको प्रहरी चौकीदेखि सम्पूर्ण हटाएर राम्रोसँग बनाउने भनेपछि यहाँको स्थानीयले ल भर्खर बनेको भयो भने भत्काएर बनाऊ भन्ने हिसाबबाट बनाउन सुरु गरेको। तर अहिले आएर एक त बनाउने कार्य पनि अत्यन्तै ढिला सुस्ती, त्यसमाथि पनि अब चारैतिर तपाईँले हेर्न सक्नुहुन्छ यो कङ्क्रिटहरू लगाएर होइन विभिन्न किसिमको चाहिँ यो जुन पौराणिक हाम्रो जुन पुरातात्विक महत्त्व सम्पदाको रूपमा जुन किसिमको तरिका अपनाएर गर्नु पर्थ्यो त्यो त्यस किसिमबाट नभएर यो चाहिँ अब कङ्क्रिट हो। यो चाहिँहरूलाई चाहिँ त्यही कुराहरू पऱ्यो किसिमको सम्पदा भ्यू टावर जस्तो छ यो एउटा होइन, त्यो बनाउनलाई चाहिँ अब यहाँ ठेकेदारले चाहिँ कमल पोखरीको पानी सबै उ यहाँबाट बगाइदियो उहाँलाई होइन। अब त्यसमा हामीले पनि उहाँलाई चाहिँ भनेको थियो कि ठाउँ ठाउँमा चाहिँ खाल्टो खनेर चाहिँ पानी चाहिँ त्यो गरेर चाहिँ त्यो गर्नु भन्दाखेरि काम छिटो हामी एक महिनामा काम सकाउँछौँ यो पोखरीभित्रको भनेर काम गर्दा गर्दै उहाँहरूले चाहिँ पानी सबै सुकाइदियो। काम चाहिँ अब एकदम ढिला सुस्ती भयो उहाँहरू। यो कङ्क्रिट चाहिँ यो सबै यो मेन फेसमा चाहिँ तपाईँको त्यो भाँसिन्छ भनेर चाहिँ तल फेसमा चाहिँ सिमेन्टी बालुवा युज गरेको छ, तर यो बिचमा चाहिँ उहाँहरूले चाहिँ डस्टै युज गर्नुभएको छ यसमा चाहिँ। ठेकेदार कंपनी आवश्यकता से कम जनशक्ति राखि कऽ काज केला से काज में विलम्ब भऽ रहल वार्ड सदस्य राजकुमार श्रेष्ठ बतौलनि। कमल पोखरी के स्रोते सुखा जाके तथा पहिलका कमल पोखरी के अवस्था नहीं रह के चिंता के कारण स्थानीय विरोध कर रहल हुनक कहब अछि। चाहिँ अब यहाँ अब यो कोरोनाले पनि भनेर उसले चाहिँ एउटा बहाना पनि पायो, त्यो एउटा चाहिँ भन्ने त्यो। अनि यो हाम्रो यो गत मङ्सिर महिनामा चाहिँ यहाँ मेयर साहब पनि यहाँ चाहिँ भिजिटमा आएको थियो, हामीहरू पनि आएको थियो। र त्यति बेलामा चाहिँ मेयर साहबले चाहिँ के भन्नुभयो भने ठेकेदारलाई चाहिँ तिमीले चैतमा ह्यान्डओभर गर, वैशाखमा म उद्घाटन गर्छु भन्ने भनेर उहाँले भन्नुभएको छ। उहाँले चाहिँ अब छिटो छिटो काम गर्नुपर्ने हो। अब यो ढिला सुस्ती भइरहेछ र अब यसमा चाहिँ अब अहिले चाहिँ झन् यो जनसमुदायहरू उठेर आउने अवस्था देखिरहेछ। किन भन्दाखेरि यसको रिसोर्सेसहरू चाहिँ अब सुकेर जाने, मासिने, जुन रूपले पहिला चाहिँ कमल पोखरी थियो भन्ने थियो त्यो चाहिँ नरहने भन्ने एउटा चाहिँ माग जन जनमा चाहिँ अलिकता चाहिँ यो उठेको भावनाले चाहिँ अहिले चाहिँ यहाँ मान्छेहरू व्यापक रूपले चाहिँ अब यसको विषयमा चाहिँ खोजी नीति, यसको विषयमा चाहिँ छलफल, यसलाई चाहिँ किन ढिला सुस्ती भयो भन्ने कुरोमा चाहिँ जिज्ञासा राखेर चाहिँ मान्छेहरू अब विभिन्न मिडियाहरू मार्फत पनि यसको प्रकाशन भइरहेको छ। काठमाडौँ महानगरपालिका कमल पोखरी के पुनर्निर्माण कर रहल अछि। पुरान ऐतिहासिकता के बचबैत पुनर्निर्माण कर महानगरपालिका बतबैत एलो पर स्थानीय पुरान ऐतिहासिकता के बिगाड़ कऽ कमल पोखरी के पुनर्निर्माण कऽ रहल कहैत विरोध जनबैत आयल अछि। आब अंतर्राष्ट्रीय समाचार। विश्वभरि पसरल कोरोना वायरस के कारण मृतक के संख्या 20,05,054 पहुंचल अछि। संक्रमित के संख्या विश्व में 9,36,43,262 पहुंचल अछि। संक्रमित में से 6,69,48,119 गोटे इलाज बाद ठीक भेल अछि। कोरोना वायरस से सबसे बेसी अमेरिका में 3,97,994 गोटे के जान गेल अछि। ओतऽ 2,38,00,000 से बेसी संक्रमित रहल अछि। दोसर सबसे बेसी ब्राजील में 2,07,160 गोटे के जान गेल अछि। तेसर सबसे बेसी भारत में 1,51,954 गोटे के जान गेल अछि। भारत में 1 करोड़ से बेसी संक्रमित रहल अछि। मेक्सिको में 1,37,916 गोटे के जान गेल अछि। तहिना बेलायत में 86,015, इटली में 80,848 गोटे के जान गेल अछि। सऊदी में 6,313, यूएई में 733, मलेशिया में 586 आ कतर में 246 के जान गेल अछि। बेस त अपन समाचार एखन लए एतबे। पल पल खबर तेज नजर देखैत रही अपन टेलीविजन। नमस्कार।